बाध घूमे ला चलू ना, बाध घूमे ला चलू ना। की हाल छै? डॉल्फिन। डॉल्फिन के राखै छै? ई कथी चलाबै छियै? कथी क्या नहीं गेलै रे वीडियो। देखियो देखियो, मौसम के बारे में कुछ कहियो ना। मौसम के बारे में? हाँ। की कहू मौसम? केहन अचानक से बदलि गेलै, एना किया भेलै? देखियो, आइ हम अपन भाई सबके साथ बाध घूमै लए जाइ छी। देखियो, अभी नवंबर के महीना चलि रहल छै, अचानक से पूरा बाढ़ि जकाँ पानि सब आबि गेलै खेत में। और बाध देखियो कते नीक लागि रहल छै देखे में। हाँ प्रिंस, कुछ कहियो। कुछ कहियो ना। एकरा लाज होइ छै जे हमर दोस्त सब देख लेत रिकॉर्डिंग में, व्लॉग में। आर्यन छियै, ठंडी के मौसम अखन पानि भरल छै, सोचि रहल छी ठंडी के मौसम जैकेट पहिनिए कि रेनकोट या स्वेटर जैकेट। हाँ, रेत कहाँ छै? हैबा छै रेत, हैया हैया हैया। कहै छै ओकरे कहै छै रेत देहाती भाषा मे। माछ माछ फसल छै रो, अरे फसल छै, कोठी छै, देखियौ कते फसल। जो तऽ निकाल के तऽ देखियौ कते फसल छै। नीचा मे हवा देखियौ। बहुते फसल छै। देखियौ, जाल नहीं पर देख और डूबि जेतौ ओकरा। देख नहीं रहल छै। एहि साइड। संदीप जा रहल यऽ माछ निकाले लए जाल में से। हाँ। और हवा देखियौ, मौसम तऽ बहुत नीक यऽ। ई के बनलकै ई सब फटकी? ई फटकी के देलकै? फटकी के देलकै रो ई? हमसब पहिले दिन एलियै। निकल ला। उठाही ने जाल का। अरे यार, ई तऽ जाल छै। हाँ छै, कोतरी छौ फसल, कोतरी। अथी पकड़। देखो, ओहि साइड देखलियौ हम, ओहि साइड छलै। मकड़ा ही पकड़ते पानि में। केकड़ा, केकड़ा कहल। केकरा। मेन बात छै, बम्बई में रहै छै ने, एकरा पता नहि छै। नहीं रहै छै बम्बई में। हाँ हाँ यार, देखियौ माछ, देखियौ माछ, देखियौ माछ, देखियौ देखियौ जाल में। वाह संदीप। वाह संदीप वाह, कोतरी फसल छै पूरा, एगो छोड़े नहीं आ। हाँ हाँ हाँ। छोड़ायल होइ छौ? खाइ छी। केकर छै परो? देख लिअ मौसम, मौसम सब। प्रिंस नहीं ताकी ना कथी। अरे भाई, मस्त मौसम। धान के कतेक क्षति, ज्यादा, बहुत ज्यादा क्षति भऽ गेल हन एके दिन दुइये दिन में। और ई देखियौ घर, हमर सबके घर होइबे, हमर सबके छोटका बाबा देखियौ घूमै लए जा रहल छलथि धान देखै लए, आ हमसब साथमे घूमै लए ना। प्रिंस, प्रिंस के बहुत लाज होइ छै कि हमर जे स्कूल में जे दोस्त ये सब ये ना, से ब्लॉग ब्लॉग में ना देखै देखैया। लाज नहि करबाक चाही। की पता एक दिन तू सही बात छै, सही बात। तू रोनाल्डो के फैन छी तऽ तू बनि जेबही मेसी के छी कि रोनाल्डो के? सबके छियै। सबके। फुटबॉल के छियै। फुटबॉल के। सुदीप, कुछ प्रिंस के बारे में कही। प्रिंस? हाँ। प्रिंस तऽ बाद एस्थेटिक बॉय यऽ। एस्थेटिक बॉय? हाँ। ई सब नहि चलेबै, कहि रहल छियै। हाँ, सब जाते नॉर्मल छै ब्लॉग में। नहि चलेबै, कहि रहल। हैं? हम कुछो कहाँ चढ़ा देब तऽ। कुछो कहाँ? चढ़ा दे। चैनल। चढ़ा दी, चढ़ा दी। देखियौ, पासवर्ड छै। हमसब जे रियल छै से रियले ने देखेबै। तऽ बताउ, ई कहै छै कि एना किया चढ़बै छै? बताउ बताउ, एक साल का मेहनत बर्बाद पूरा। ई धान, कतेक लोग का धान बर्बाद भऽ गेलै, देख सकै छियै धान। आहा। ओहो, की मस्त मौसम छौ यार। हवा हवा चलि रहल छै तऽ बेसी मस्त लागि रहल छै। हवा चलि रहल छै तऽ मस्त मौसम। कथिए बना दिए? कोन आड़ि के? प्रिंस रिकॉर्डिंग कर रहल यऽ, कियाकि ओ अपना ब्लॉग में सीन नहि दऽ रहल छै, नहि आबि रहल छै, ताहि दुआरे। अहूँ कुछ कहबै बौआ? की कहबै? अहूँ कुछ एस्थेटिक कहबै? बॉय वीडियो बना रहा हे, शांत बैठ। अहूँ कुछ कहबै? अहूँ कुछ कहि दे बौआ। एस्थेटिक बॉय के खाली, और कुछ नहीं, खाली एस्थेटिक बॉय। अच्छा जी। हाँ, नहीं नहीं, हम सब गांव का, अपन गांव का अंतिम लास्ट छोर पर, लास्ट बॉर्डर पर। गाँव दिखाइयो। हाँ हाँ हाँ। जूम करके देखाइयो। हमर सबके घर है बस। हमसब लास्ट, ऐसा आगा नहि जा सकै छी, कियाकि ऐसा आगा रोड नहि छै ने, ऐसा आगा रोड नहि। अंतिम छठ चल। एम्बुलेंस आबि गेल, एम्बुलेंस। चल चल। गूँ देखियौ हैया। कुछो प्रिंस है घूम। और मौसम बहुत नीक। हट हट, कुछो खाने के। हट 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 हट। मौसम बहुत मस्त। चलू। शायद हम निकलल हेबै तोरा कते दिन के बाद एनी आयल हेबै पता छौ? 1 महीना बाद। 2 महीना बाद, ज्यादा से ज्यादा 2 महीना बाद। गाँव में रहैत एनी हम घूमै लए नहि आबै छियै। कहिया? हम काल्हि। कहलहुँ तब एलियै। हँ सही बात है। कहलहुँ तबे। तू एली तब गेलियै? हम कहलहुँ तब एलियै। हँ तऽ सब आदमी से तऽ नीक लागै छै ने, अकेले अबै मे नहि नीक लागै छै। ई हमर गाम का नरे, हाँ, नरे नरे नरे। कुछ देख के तू सब औरे हंसै छी। ई सब कुछ देख के औरे हंस रहल छै। हाँ, उंगली करने है अब। देखियौ की कहै छै, की कहै छै रे? कथी? एतऽ हमर सबके पार्टी नहि, पिकनिक भेल छलै। ई मचान। अहाँ तऽ भेजे खा लेबै। भेज तऽ हमसब नॉन भेज नहि खाइ छी तऽ भेजे ने खेबै। लालत यहाँ के जिंदगी। किया? देखियौ ई लड़का जे छै से दूसरा जीव के जान मारि के खाइ छै। आ पता नहि कोइ कमेंट मे ओते ज्ञान दै लए। की रे संदीप, श्रीकांत, तू खाइ छी मुर्गा माछ? नहि, कुछ नहि। कुछ नहि। एकर नाम छै हंसराज। एकर एकर 3 गो नाम छै, हंसराज, आर्यन और श्रीकांत, 3 गो नाम। और एकटा नाम और पांडे। मौसम नीक के साथ साथ लोग के क्षतियो बहुत ज्यादा भऽ गेलै एते पानि मे, पता छौ? प्रिंस, तोरा ई चीज देखे के नहीं मिलतो 10 साल के बाद। रोड बन जेतै तब ई थाल ताल नहीं रहतो। कोनो गाँव अनडेवलप। क्या कह रहा था अमेरिका? क्या हो तुम, क्या हो तुम? तू क्या है बे? तू क्या है बे? ई चाचा चाचा छथिन फिरन चाचा। हँ, की कहि रहल छियै? की कहि रहल? मौसम खराब भऽ गेलै। मौसम? हँ। मौसम खराब भेलै तऽ मौसी के लाउ ने जल्दी। अरे, देखियौ हिनका कतऽ जाइ छी, भागै छी, कुछ कहियौ ने। यौ। हँ, कहै कहियौ ने यौ, यौ चलू। आँय, हिरन पासवान, चलू अहाँ, चलू मौसी लए जेबै, चलू चलू। राम लखन बाबा यौ, जाल लऽ गेल यौ। हँ ठीक छै, मोदी लए भेज दै छी। भऽ गेलै छी। चलू चलू। पता है आइ आइ हमरा पता चलल पहिले बेर कि लिक्विड वाला गुहो होइ छै। प्रिंस, प्रिंस कहै छै लिक्विड वाला गुह। हम नहि कहै छी। हैं? पाछे मे गुह छै। ले ने, तोरे तोरे लेबो। वाह, हँ गैस तोरा शुद्ध कऽ देलकौ। प्रिंस का, प्रिंस का दोस्त यार देख लै छै वीडियो मे। प्रिंस का देखे लए एकर दोस्त सब तैयार रहै छै। आब स्टैटिक बॉय बनै छै। कह दी हम। देखियौ हमसब ओतऽसँ घुरि के एलियै वापस अखन ओतऽसँ ठीक ओहि जगहसँ। और नवम्बर के महीना, ठंडी के टाइम, और हमसब ब्लॉग खत्म कर रहल छी। नीक लागल हैत कुछो तऽ लाइक कमेंट कर देबै और चैनल के सब्सक्राइब कऽ लेब नया हैब तऽ। Bye bye. तू बार बार।